उमर ठंडी ननैद जे यऽ से खाली भरि दिन खाली एम्हर एम्हर घुमल। भौजी सुनू ने, आबै छी। कतऽ जाइ छियै अहाँ ये? हँ, घुमै लए जाइ छियै। कतऽ जाइ छियै घुमै लए? हँ, कनि लाज शरम यऽ अहाँके? कथी के लाज? कथीके लाज करै छी? एतऽ हम अकेले काम करैत करैत मरै छी। तऽ करू ने, अहाँके काम यऽ तऽ अहाँ करबै ने, तऽ हम करबै? तऽ अहाँके काम नहि यऽ? नहि, हमर काम नहि छै। खाइ नहि छी? बापके नौकरनी आनि कऽ देलक हँ? खाइ छियै तऽ हम अपन निकालि कऽ खाइ छी। तऽ अपन निकालि कऽ जे खाइ छियै तऽ बर्तन सब नहि धो सकै छियै अहाँ? ओ हमर बर्तन कि बाप आनि कऽ नौकरनी खरीद कऽ देलक हँ? नौकरनीमे एलियै हँ। हँ, जे घर जायब ने तऽ घर दीप लेसते। जहिया जेबै तहिया ने, एखन नहि। तऽ नहि हैत बात, बात भेल तऽ कतऽ? चुप रहू। चुप की रहब? चुप की रहब? बर्तने बासन भऽ रहल है। की भेलै? देखै छियै बाबू, केना केना बाजै छै भौजी। की केना केना की बाजै? हरदम कथी लए एकरा पर चढ़ल रहै छै अहाँ? हँ, तऽ ई और बहसा के राखथुन, ठीक छै ने? आ जाहि घर जेतन बेटी ओहि घर दीप लेसते आ हम बहसा के रखै छियै? तखन की से तऽ समाज जेना करबे नहि करै छियै हम। की करै छथिन? एगो बात कहू तऽ ई जे हमरा जे कहैत रहै छथिन तऽ बेटी छियनि, ठीक छै ने, जेथिन नहि साथे या हम नहि जेबै? हँ, हम जे अकेला काम करै छियै कि ओ काम नहि कऽ सकै छथिन? कऽ किया नहि सकै? कऽ किया नहि? कहै छै। अखन भोरे भोरे हमरा बुते काम ताम नहि हैत, हम आबै छी कनि। आब देखी, या तू जर जवान भेली, अभिये से काम काज नहि सिखबी आ शादी बियाह कऽ देबो तऽ फेर ससुराल के रखबी या हम जेबै? आ कतऽ हरदम जाइत रहै छी? शादी बियाह हेतै तखन देखबै, एखन जाइ छी। मतलब हमरा बुढ़ारी में गंजन सुनबे? मोजर दै छन। हम ने बाजब मतलब। देखी गई, सुन न, बड़ खराब भए जाए। क्यों बोले नहीं हो? कतऽ जाइ छी? हम आयब तखन कहब। देखै छ? मोजर दै छन। ये की करू, आ जरे जवान है, ज्यादा डांटो देवा नहीं सकै छी, कुछ कहू लेते तऽ ओहो टेंशन है। सबटा ई करै छथिन। हमरा तऽ नौकरनी मानने छथिन खरीद कऽ, हमर माय बाप तऽ नौकरनी दऽ गेलै। देखियौ, जब बाप के बात नहि बुझे है, हम बुझे छियै कि बाप हो के कते समझेबै, लेकिन अहाँ जे भऽ जाइ छै तऽ अहाँ कनि सतियौ। कथी के हम सहित? हमरा मोजर दै छ। अहाँके सामने हमहूँ कहलियै। हमरा दै छ तऽ एक चढ़ा भऽ सके कोनो काम ताम हेतै, सहेली आर से मिले गेल होतै। एक बेर पूछै ने छथिन गे बुची, कोन काम रहै छै तोरा दूटा? कोन काम रहै छै? हम बाप भऽ के जे पुछबै हर काम तऽ कनि नीक लगतै? की भेलै, की भेलै, कथी लेल अहाँ? कुछ नहि भेलै बौआ। अरे ओ छोटकी नहि हो, अरे ओ हरदम टंडेलिए करैत रहे, घुमैत रहे, वएह पर बजै छलै कनिया। तऽ सहिए बात कहै छै ने बाबू? नहि, आब ले तहूँ आब उठि। हमहूँ बुझै छियै कि सहिए बात कहै। एगो बात कहू, ओ अखन मतलब भोर नहि भेलै। हँ, हम तऽ काम करै छी तऽ हम करै छी, कोनो काम नहि कऽ सकै से जे हम टोकलियै हँ? ठीक छै, हम तऽ अपने निकालि कऽ अपने खाइ छी। हम नहि कहलियै, हम नहि कहलियै, हमहूँ तऽ कहै छियै काम कर। नहि हेतन, ठीक छै ने? ओकरा मारथुन पिटथुन, कहथुन घरसँ नहि निकलै। आब बता, जर जवान के मारबै उचित लगतै? उचित नहि लगतै तऽ समझब हक हैं? बाते से न समझेबै। हाँ, भौजाइ है, कुछ कहते, ताने मारि मारि के कहते तऽ कनि बर्दाश्त करते। हमरा हमरा उल्टा जवाब दैया। काल्हि भने जदि किछु करतह या तऽ बियाह दान कऽ दहक हैं? लड़का तऽ खोजिए रहल छी, आब नहि भेटै है ओहन बड़ बढ़िया घर। कथी घर आ बड़ देखै छक? अपनो बेटी के देखै, नंगरे लोल्हा से लगा के जतऽ जाय घर जेतै ने, तऽ घर जेबै संगे आ जेतै बुढ़वा संगे। ज्यादा अखन ज्यादा कोर पच्छू बेटी छियै। सही कहै छै, बुझल? हैं, आब कम से कम तू समझ बात। हम मरि जाइ छै कोनो अथी समझे वाला नहीं, कोनो हमर कोनो फिकर। तोरा जब बियाह शादी कर तहु तो बेटा छी, तोरो तो बहिन हो। हमर बहिन छै, कते कहिए हैं? बहिन छै, माथा पर चढ़ा लेतै। बहिन में बाप में अंतर होइ छै। तऽ की कहै ला चाहै छी? की कहै ई चाहै छियै जे हाथ मतलब दबा शासन करथुन, से नहि समझेतै, खाली हमरा ओ मतलब आब हमरा पीछा पीछा जे कहाँ कहाँ जाए के तऽ देखथिन ने। हाँ, ई होते कि आब है घर से नहीं निकले देबे से बढ़िया। जवान जहान भऽ गेलै। गेलै। जब बात नहि मनलकै हन, कहलियै हन कतऽ जाइ छी तऽ आबै छियै तऽ बताबै छी। बात मानते, हमर बात मानते नहि, अपन भौजाई के बात मानते नहि, बाप के बात मानते तऽ केकर बात मानते हो? और एक टोल नहि छै बेटी भी की? कखनो घर में देखै छियै तऽ कखनो घर में नहि रहै छै। सब नेंगरा बेटी के चाइल है, ओकरा जोरे रहि रहि के उ ओकरे जकाँ। नेंगरा बेटी के चाइल छै, तोहर चाइल नहि छ? तोहर बेटी के चाइल नहि छ? बेटी के शासन मतलब हमही चढ़े नहि बढ़े छियै। पढ़ै छै, लिखै छै, घरक काज करै छै, तखन घुमै छै। घर पढ़ाइयो लिखाइ ओकर छूटि गेल है तऽ पढ़ाइयो लिखाइ कऽ देथुन कतौ। पढ़ लिख कऽ कथी करते हैं, कथी करते हो? आ भऽ गेल, हुनका सगाइ करे के मोन करै। खराब करै छै हमेशा जे छै पूरा आब हमरा माथा पर चढ़ि गेल। हमरा तोरा से ज्यादा ओकरा जानै छै। अरे लोको गाँव में चलै छै तऽ लोको कहे बेटी जवान भऽ गेला, कहिया तक जवान रहबह, बियाह शादी कऽ दह। अब नहि मिले है लड़का तऽ हम की करी? सुबह अबै छै, साँझ अबै छै, दुपहर में कखनो तऽ घर में नहि देखै छै ओकरा हम। हाँ तऽ सही, हमरा जहाँ तक होबे सतबे करै छियै। सही तऽ फेर देख, हम फेर अलग हिसाब से सहितबै, फेर हाथ हाथ उठि जेतै, तूहू कहबाक जैसे जवान हम मारै। हम नहि कुछ कहबो सएह ने, जेना मनब तेना सही, बुझलियै? मारिए पीटिए के नहि जादा। जर जवान है फांसी से लगा ले जहरे खा ले। फांसी फांसी लगा लगा लेबै तऽ कोनो अथी होइ छै? ज्यादातर बेटी हाँ? पर जे छै माय आबै छै ने हैं? आ हम बेटा फांसी पुतोह लगा बनि गेल लेबै। चमने चलल है से हारे कनको कुछ कहलक आइ काल्हि के धिया पुता तेहने भऽ जमाना गेल। नहि चलल छै, माय बाप जेहने दै छै ने शिक्षा तेहने करै तऽ छै। आब ओकरा माय नहि है। बाप माय- तऽ छै, तऽ बाप अहाँ तऽ छै, माय तऽ छै, आ बाप- माय तऽ छै, बुझै छै ककरो जे हमर बेटा के गार्जियन बाप छी। सहिते लेकिन बेटी के जे है ने माय सहिते आ माय नहि तऽ भौजाइ सहितो। सहिताइ छल जे किछु कहै छै भौजाइ इहो बुझतै बीचमे तखन ने यौ। नहि तऽ तोरा के कहना कि गर्दन दए के मारि दियै मारि दियै। हम से नहि कहै छै, देखो बाबू उचित बात बाजऽ, ठीक छै? हम से नहि कहै छै मारि दहक, लेकिन कम से कम ई कहै सब छै तू चढ़ले गार्जियन बढ़ले छह बात बाप करै छह छी। तू कम से कम जे छै ओकर बियाह दान कऽ लेकिन दहक कनि कते फील दिन फंड हेतै? इहो दुआरे छोड़ने छियै कि ओहन नहि है, चालि चलन के तऽ अच्छा है तऽ घूमबे फिरबे करे दुला कोई दिक्कत नहीं है, लेकिन कनि शासन तऽ करबाक चाही, करे पड़तै। चलिए टेंशन नहीं ले कनिया, अहाँ कनि चाय बनाबू। हम तऽ करबे करब, मम्मी तऽ नौकर छियै घर। आब की करबै, आब ओ छोरी नहि है तऽ आब अहें बनाबू भेलै, कनि। घर एगो टोपी हमरा जान जान नहि वाह। छै, हम अकेले मानै छी कते बात के, छै। अबै छै तऽ फेर साँझमे आब समझाबै छी। तिल के तार पर नहि ने रहू, चलो, आबै दियौ तिल के तकर बाद तार पुछबै। बनेबै ने, रोज रोज के इएह ड्रामा होइ छै, कोनो एक दिनक छियन? हँ? चलू आबै कोनो बात दियौ, नहि, अबै छै सही साँझमे लोकके तऽ देखै फेर छियै ननैद रहै छै जवान जुआन, कतेक काज करै छै, कतेक मिल करै छै, कतेक अथी करै ये छै। शुरुए से ओकर माय रहसे ने बसे ने छै, बुझलियै? हमरो बात नहि माने से तऽ अपने देखबे तऽ करै बुढ़िया छी। मरि गेल निमझानी आ छोड़ि कऽ गेल लब, हमरा करी। लब जाय। एकटा लगे हमरा माय, बुझलियै की ने? करै छै, कहू ने। स्वर्गोमे तऽ कम से कम सुकून के लेबऽ दियौ साँस। एहन जे छै बासल बेटी, हमसब तऽ जहर खुआ कऽ मारि देब। हँ, जखन अपना पर हैत ने तखन पता चलत, बुझलियै ने? अपना पर आब हैत ने, हम एहिठाम मरि जाउ। बर्तन धो कऽ फेर चाय बना दियौ। चाय बना दै छी। हम जाइ छी कनि आराम आगि लऽ कऽ करब। ढारि देबै सबके हम। भौजी। की भेलो? भौजी। कथी भेलो से हैं? भैया उल्टी होइया। कथी ये सुनै छियै? हँ। देखियौ। की भऽ गेलै? उल्टी करै छै। उल्टी करै छै, फेर नहि हेतै किछो? या किछु अरे खेलियै रौद हे मे हमरा? बौआ एते तऽ उल्टी नहि हेतै, हाँ? कनि देखियौ ने। नहि, किछो नहि, हमरा उल्टी होइया, चक्कर आबैया। चक्कर आबैया? हँ। किया उल्टी होइ छै कोना? अरे कतऽ गेल रही छिछियाइ लेल? इम्हर गेल छलियै। आओर किछु मोन करैया यै? हँ? आओर कथी मोन करतै, रौद मे गेल हेतै चक्कर कथी आबै। पियै? चक्कर आबैया? हमरा खट्टा खायके मन करैया। हाँ? अचार खायके मन करैया। गे कथी बजै छी? ओ खाय नहि मोन करैया? नहि, हमरा इमली के अचार खायके मन करैया। की बजै छी? भऽ गेलै, कहै छलियै हम। गे तू बुझै छी कथी बजै छी? हैं, खट्टा आ अथी खाके मोन जे करै छै से बुझै छी? आइ की पता नहि तऽ मोन अथियो हाथ मे होइ छै तऽ खट्टा। हँ, अहाँ तऽ दूध के बच्चा छियै, बुझलियै ने? अहाँ तऽ नहि किछु बुझै छियै ने। है तू सच सच बता कथी देखे की बात? खड़ा कर, खड़ा कर, दिमाग खराब कर देलक। कनि रुकू ने, शान्त हो ने। शान्त अहाँ रहू आ शान्त हमर बाप रहतै, बुझलियै ने? आइया। हम दूध पीबत बच्चा नहि छियै। की भऽ गेल? आइ ककरो सुन चक्कर हो गया? भौजी ये हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै। गे कथी की गलती गलती भेलो? भऽ खुल गेल? खुल के बात, खट्टा खा के मन करिया। हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै। की गलती भऽ गेल? की की बाजै छियै? बाजू तऽ। कोनो ककरो चक्कर हो करिया यार, बाप रे, मरि जेतै सब। गई बादल केले हो जो मारियो की। नाक कान कटे। हम ओ लड़का से हम प्रेम करै छलियै। हौ भगवान! भऽ गेल। कही। भऽ गेलै। करतै करतै हमर करिकबा बाप करतै जे लड़का कहै छलै हमरा 20 से दिन शादी कहलियै कि करबो। गेट बंद कऽ के, गेट बंद कऽ के। अब कोई हम शादी नहि करबो, हमरा देखा, पेटमे एकर सबके बच्चा ड्रामा भऽ फेर गेल। चालू। हँ, गेट बंद कऽ के राख। गाय हमरा की कहै छै, पेट में बच्चा कहै छै दोसर के बच्चा। कथी भेलै? पेट में बच्चा छन बेटी लोग। पागल पागल भऽ गेल, पागल। खेलाबा नाइत के, आब नतनी के बेटी खेलाबा। कहि रहल छल, कहै छलियै ने तऽ लौ नाक कान कटिया देलक। बाबू, बजै छै, हमरा से कनि सोच- गलती भऽ हम गेलै चुप बहुत रहू, चुप बड़का। रहू, बाजऽ दियौ। कथी गलती? ओ छोरा कहलकै हम तोरा से शादी करबो, हमरा से प्यार करै छलै। अब हमरा पेट में बच्चा भऽ गेलै तऽ कहै छै हम बाप शादी नहि रे। करबो। के छोड़ छै गे? ये जते हम तोरा लक्ष्मणिया बुझै छी ओते टुनुआ। हैं? टुनुआ छै। आ देख देख सार के बेटा। अगे बाबू, हमरा से मर गया, तोर से देख, मर गया। हाथ नहीं लगाबा। मर गया तब हम आइ तो दिन जते रहसा बहसा के छोड़लियै तते। बाबू, हमरा जहर मारू खा के मारि दिया हमरा। जहर मार के मतलब कर दो, कर दो, कर दो। सुनतै लोक सब, सुनतै गाय नाक कान कटि गेलै। दिमाग के तऽ कतौ बता। मुँह देखबै लायक नहि रहल। तोर भाय, तोहर बाप, तोर भौजाई मरि गेल छलै बा हैं? जते साल से हम चलै छली, कहै छली हमरा बेटी हमरो बेटी। कतौ मुँह देखबै लायक छल? गौरव कते खराब लगलै। देखै छ। आखिर लोक सुनते की कहते सब सबके नोक कटिया के राखि देलकै। भैया हमरा से गलती भऽ गेल, हमरा मारि दिअ जहर छुआ। गलती कथी छै गे? तू परीक्षा में फेल भऽ गेलै, सब माफ कऽ दियौ। हम नहि बुझै छलियै छोड़ा गलती- हमरा धऽ गलती देतै, भऽ बड़का गलती। जखनी अहाँ जल्दी छलियै ने, कतेक हमरा सबके लिए टेढ़ी देख घूमै नहीं नहीं, हम पुतहुआ के बात नहीं मान के गलती अहाँ एते सबसँ बेकार हूँ, सबसँ बेकार हूँ। ओ छोड़ा के कहलियै शादी करे लए, कहै छै हम नहि करब। शादी अरे, कुछ करे से पहले बाप भाई के इज्जत प्रतिष्ठा नहीं देखली। के करतै हो? आइ काल्हि छौड़ा सब तेहने रहै छै हैं, लेकिन कम से कम छौड़ियो तऽ शान्त रहै। बता। आ भेलै आ ओकरा भेलै। चले लायक नहीं। ओकरा बुद्धि छौ? भेला आ घूमैत रहू। जते हम सामने से निकले छलियै आइ कते दिन पूरा नाम गाम हंसेला। हाँ, कते दिन के बच्चा? ए, बात देखी ने कते दिन। 2 महीना के छै। आ 2 महीना के छै। 2 महीना एकरा बच्चा के की करबै? एकरा की करियै? की करियै? अहाँ सब जे हम करबै, हम वएह करबै बाबू। हाँ, तऽ जहर मार खा के मरि जाउ। मरि जाउ जहर मरि जाउ। खा के। जे कर अखन ए, हमरा बाबू तऽ आ बुद्धि भौजाइ भ्रष्ट आ भऽ भैया गेल, बुद्धि भ्रष्ट भऽ समझ में नहीं आबै हम की करू। निर्लज करू। चीज है, हैं? एक पतित चोट छै, पहिले हैं? डूबि जाउ अहाँ। हैं? मुँह में तऽ शब्द अबैया अंगे अते जबानी उछान मारैत रहै छौ। है ये, हमरा खानदान में, हमरा खानदान में एहन कोई कुकर्म केलक? आँय? बाबू हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै कथी बड़का? एकरा काटि दहक, काटि दहक, बुझबै। हाँ, कभी काटि जे दी। नानी गाँव काटि चलि दी गेलै। जे केस फौजदारी भऽ जेतौ जेल यौ चलि गेल। शान्त भऽ कऽ सोचू पहिले की करबै। नख कंत कटा कऽ राखि देलक, आब शान्त दिमाग से सोचै जाउ। कथी करबह? की करबी? हमर कहऽके मतलब एकेटा छै, चलो डॉक्टर के पास में, बुझलह? अंतिम उपाय तऽ इएह है। और दूर वाला डॉक्टर में चलब, नजदीक वाला में नहीं चलऽ के छै। आ जतबे कहै छै ततबे बात मान। अखन हमर माथा खराब यही। माथा तऽ हमर खराब है रे। हाथ तऽ अहाँके हम जोड़ै छी कलम। माथा तऽ हमर खराब है। कुल के हमर खानदान के जे छै हमरा नाम नहि जे पता छै छोड़ा कटवा बला। धोखा दऽ देतै। इएह में भलाई जाइ छलियै घूमै लेल तखनो हम सब जाकऽ गए, कहै ककरो और पता नहीं न है। नहि। घर में न करी। हाँ हाँ। चल बचले करी। कथी इज्जत कथी? इज्जत की करती? हाँ, तू मरि नहीं जा रहल छ? केहन बाप मरि छै? जैतह, तूहो मरि जैतह, एकरो लऽ के एकरा चलि पहिले जैतह। ईसा मरि जाउ, केहन बाप छै कहै छै। मरि जा। आब गरम कइए लेलकै तऽ ओहिके चक्कर में तोहर सबके तऽ चलि गेला, तू सब तऽ जी लेला। हमरा दुनू प्राणी के जे छै ने मारि देलक, मारि देलक। ये तोरा से तऽ ज्यादा हमरा सोच में डूबि रहल छै। जाओ अंदर जाओ। आई अंदर की कतऽ अंदर? जेतै? अंदर इधर की जेतै? अरे की जेतै अंदर? तू जे कहली सएह ठीक है, ओकरा डॉक्टर लग चल। 2 महीना के बच्चा छियै। हाँ तऽ ठीक छै, एक बार जे डॉक्टर के पास में जा रहल छियै, कोशिश करबै। दूर वाला डॉक्टर में अपने जाइ छियै, दूर वाला डॉक्टर में जा रहल छियै। और एक बात, अहूँ अपने नैहरो में नहि बजबै, कतहु नहि बजबै, बुझलियै? हमरा तऽ किछु किछु बात के एते दाम, एते दाम। हम सब जा रहल छी डॉक्टर के पास में। जा दियौ, आराम कर दियौ। डॉक्टर के पास में जा रहल छी, बुझलियै? जे कहतै से देखल जेतै बादमे। नहि यदि उपाय हेतै तऽ फेर देखबै जे जेना हैं, काटि के गाड़ि देबै, ओहिठाम फेंक देबै। समझ में नहि आबै रे। तऽ हम अकेला घर में फटैत रहै छलहुँ, ई घूमैत रहै छल। जखने ई हरदम कहै छलियै हमर मौसिया। कहै छलियै न तऽ देखल तऽ हमरा कोनो मानता नहि। अहाँके कहियो ने कुछ कहलक? हमरा की कह, हमरा ओकर देखियौ। अरे अखन एलियै, उल्टी केलकै, हम निकललियै तऽ हमरा चक्कर वक्कर से भौजी भेलैए। याद एलै। हैं? की करी? ओनाहिते कमजोर छै। हमरा तऽ ठीक। अपने चक्कर आबे बुआ रे। हाँ, तू तऽ मर नहि जाल होइ छ, मरि जेतै, दुनू गोटा मरि जेतै तऽ दुनू गोटा के एके साथ श्राद्ध। मारि दे दुनू के, दुनू के। बुझलन? मारि दे। आब जब जेहन बात भइए गेलै तऽ आब निकालू करियै। घर से निकालू। आइ बड़ा और हमर जे छै बाप की एमहर आबू तऽ। लेट नहि। जाउ, आब की अहाँ सब अथी करब, अहाँ तऽ नाक कान लऽ चल कटा एकरा। देबै। पैसा छै कि लऽ लिअ? पैसा है। चल। हमरा नहि मारू। नहि मार। अरे मारबो कि जब ये तू सब तऽ मारि देलक हमरा गे, हैं? मारि देलक, आब कथी हैं? बगा, कोइ कहतै ने कतौ बजै छै तऽ कहबै नानी के। तबियत खराब हो गेल आइ नानी काल्हि गाँव। बोखार तऽ खराब होइ छै। अरे छोड़, बुढ़बा सठिया गेलै। चल। चल चल। जाउ। चल। चल चल। चल, आब नहि चल, मरि जाउ, जाइए। नाक कान कटा देलक, आब लऽ जाउ।